हुराइ के मारि देबौ हुराइ के। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। अरे बाप रे बाप, जाड़ कते है छै, कोई अंगना में ककरो था छै। देखे तो ई जे लावल, ई कथी ले लावल से कह तऽ पहिले। कथी भेलै? एक तऽ सर्दी में ना जाड़ से लोग ओहिना मरे छै, ई राखने रहिए बिया ल, तऽ ई कथी ले तू काटि के लावल उ लाभ साग के? ई छौंकबै। कुछो रह देबा कि उजारि पुजारि के सब ठाना चलि जेबा। साग कल नहीं रहे तरकारी, कुछो नहीं रहे। नहि रहे तरकारी तऽ दोसर तरकारी नहि रहै? ये बथुओ साग कनी तोरली में काट के। ई तऽ बिया लाना राखने रहिए, देख तऽ फरल फुलायल हे। कथी बुनबे पोर साल? की केलह तू तीन एकरा? के लाइब की लेबै उजारि के 10 केलह? टका के तो। 10 टका के एक तऽ लोग उ लोग ओहिना सर्दी से मरे छै, तब तू लाभ साग लाभ जौटा के। नहीं खेथिन ई से? तऽ नहि खेबै तऽ हम खेबै की? नहि खेतै नहि खेतै करै छै। तो खेतै। कोना गेलही रे? कथी लो? राम खेलन रे। रसुन कनी आदर- भरि गेल गो। की भेल? रे, ई उजारन के के ने समझाबै छी रे? कथी भेलै? देखी तऽ। कथी केली? बिया ला साग राखने रहिए, काटि कुटि के, एक तऽ जाड़ महीना सर्दी ओते है, तब देखी तऽ की केलकै। दिमाग में भूसा भरल छ। देखी की केलकै, नहि कह सकबो। जब बुझली जे 107 गो कियारी बुनि देने रहे बुढ़वा, सबटा खाइए गेली, एकटा कोन पर राखि देने रहे ई बिया ल, एकरा कथी लए उजाड़ि के लाबली? छौंकै ल, खाय ल, कथी ल लाबै छै देखै ल। एते जी पातर तोरे टा छौ, जनी जाय तऽ जीव ना साग तीमन। हमरा साग साग ताग नहि रहे नहि पेट भरै छै साग। पेट छियौ कि कथी छियौ? इंडिया के छियौ। गेट छियौ। देखी तऽ। हाँ, गेट छी जो। छै, रह देना छै, झटकन नहि चल गेलै। आ नहि नहि चाटबी, नहि खेबी, नहि खेबी तऽ फेक आना, फेक आब दे आबै छौ खेत में। ऋण भी तऽ खेबै ना। कथी ने खेबी तऽ? हाँ? हम कर चोरी कर कर के देबो लाइक। चोरी करि के के लाबै छै तरकारी? कहलियै साँझ बजे छै मुर्गा मसला वाला, बुढ़वा खो खो करै छै। आ हमरा सर्दी मंगा से छै मुर्गा जाड़ मसला। है सर्दी से। देखी तऽ की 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 केलकै ते दालीदार छियै। दाली दर तोर के खेबी तऽ दाली दर नहि बने। जोड़ के लाबऽ पड़े तब ने बुझे, बिया बाल कीन के लाबऽ पड़े तब ने। उजर के खा गेलियै। हम हम लाबै छी, हम करै छी कुछो? तोरे दुनटा बाप बेटा करै छी, हम नहि ने करै छी। करै छी तऽ उधारै छी कि से बात न छौ। हमर रहे उजार लिअ, और कुछो लोक तऽ नहि गेलै उजारे ल। बथुआ साग तोड़ि लेती, खेसारी साग रहे से तोड़ि लेती। उजर के खा जेतै, नहि रह देतै। बथुआ किछु साग तोर नहि छै? बथुआ साग नहि देखै छी? बाबू आइ काल्हि दुबरा गेल छै। अलहू जे छै भरि राति खोखी करैत करैत दम ओकरा फूलै छै। अलहू जे छै एतने एतने कृषि दांग में कोड़ि लेने छै, दोसर चोर आबै छै रे कोड़े ला। ओ नाम के आलू दम करल तें हमही कोर के सेटा खा वएह, लेलियै। सबके अंगुरी लगा खोदि खोदि निकालि लेने छै। आलू बैठते तब ने खेबी। तऽ नहि रे, आलू ततबी कनिये कोर के लाबी। बाबू ओते महग के बिया लाबल ये एवरी दाइ। से के तऽ अपना आर के नहि खेबै तऽ टोल पर लोग खेतै? रे, कीन के लाबे बाजार से। तऽ जोड़ि के लाबियो, हमर दिमाग खराब कर के। हमरा कहबी नहि छै तरकारी तब ने कीन देबो। ए, तोरा सब दिना कहै छौ, तू तऽ काने बात नहि सब दै। पेंशन उठा के पैसा दै छौ, सब हजम। दुनू टा तरोड़ के दुनू टा ई लाभ साग खिया के लाभ साग। खत्म कर। मर ई जेतौ। लाभ साग खिया के जहिया खत्म बुढ़बा कर। मर जेतै, हमर अंगना शांत रहै। हाँ। बुढ़वा भला छौ। लड़े लगबैत रहै छौ। ओइ लड़ाई लगबै ठुसल छौ। भला बाप ठुस रहै छौ, अखनी कते अथी करै छौ। हमरा बाप के सर्दी, सर्दी। खिलाफ एक शब्द हमरा नहि सुना से हम कहि दै छियौ। हमरा ने बेसी मुँह नहि लगाबू, जाउ सुनाइ। रो दिमाग खराब करे वाला आदमी सब न छै ने दसमा के किछु। हम नहि छै तऽ हमरा बाप के बिहार आबि के दै छै हमरा बाप के। इज्जत के छौ, दसना के जुमै छौ कोनो चीज? दसना के तोहर के दे आबि दुनू बाप बेटा। हम कहबे कर छी। तऽ कहबै ने, तामा चढ़ि गेलै, बाप के नाम के लेलकै? लोक सुनते की कहते? हमरा रामचंद्र तऽ के कहै पुतोह के वाला मुँह फाटल भए गेल छै, हमरा तोहर बाप भए के गेल। कथी नाम लै छी? तोरा बाप के नाम लै वाला छौ। दसना टिक में तेल देने छी। तोरा बाप के नाम ले हम हमर लै छी बाप तऽ छै। तू कथी ले लेली? तू कथी ले पहिले कहली हमरा बाप का? दुनू बाप बेटा। बाप ने हमर नाम लेलकौ। हाँ, हम आ तू नहि देने लेलही? छियै टीक में तेल। पहिले तू लेलही तब ने लेलियै। हमर तोर बाप छौ, हमर बाप नहि छियै? बाप बाली बनै छै, बाप बाली तऽ नाम लए के कहबी। रामचंद्र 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 देखी रामचंद्र। ध्यान देबो चमेटा, लेकिन हमरा सामने में हमर बाप के नाम हुराइ के मारि देबौ हमरा हुराइ बाप के। देखै छी? हमरा एकरो बाप छी। बाप छियै, एकरो बाप। बाप जकाँ राखै छी। तऽ बाप नहि छै, क्या चीज छियै? राखने छै, तू राखै छी। शैतान सब कहाँ के नाता। शैतान तऽ एको रति ने बोली में भाव एते, विचार एते, ससुर नहि, के हमरा छियै, बोली में घर भाव वाला विचार के नहि। छियै। बाड़ी छै एकरा बाप के, गेल छी, देखनो छी। आ तोरा बाप के क्या बिघा बाड़ी छौ? देखै छी उजारि के। देखै छी, मेहन लगलियै जवाब करै छै। जाल में मारि, जाल में लगै छै। लाठी कोचि देबो हम से हम कहि दै जाल छियौ। में लगतै सटका खत्मे भए जेतै। भाषण चलै छै भाषण। रिंग रिंग के करै छौ, कान लग आँखे पर रहै छौ लोर। आँखे पर रहै छै, एक रति दम से आ जाय कि आँखे पर लोर रहत, पिपनिये पर राखल छै। मारे नाम ले उठा पैंची करे ला तऽ सात दुश्मन के उखाड़ी के दै छै, सात पीढ़ी के तर से उखाड़ के ऊपर करी दै। राक्षस जकाँ। लाबिये लेलकै बाबू गो। तोहे ओते कथी लए घोला लगली ए जाइ छै बाड़ी में फेर देखी मुंह कहीं बंद करे ले रे खाली तू करैत रहै छी मुंह कहीं खाय बगत में बना के सब गोला खाइ छी आ बलस ओकरा आब दस लगबै छी के ने तरकारी लाबै छै चौक पर जेती चाहियो पी लेती आ मुर्गा मांस एक किलो हम लए हम लेती जाइए ठंडा में चौक पर। बाजार घर हम सब जाइ पेट हम जाइ में छी हम जाइ छी हम खाइ छियै अकेले देखै छी तू हमरा आब कते भावंश कसते नहीं जे सम्हारे सम्हारे तऽ हमरा पे नाक दम उठल तोरा की बुझा गेली तू तू तते तोरा भावन सम्हारा पड़तौ एक रति खाट खोट होइ छै तऽ हमरा समस्या होइ छै तते भाव खाय लगै छै ने एक रति के भाई सुनू ना तऽ मन मन तोरे तोड़ देन कथी ले खून करे लगल छै काने तू कथी रे काने खून करे खून क्या देबी जा। साग सागे रहते खून क्या देबी लोग बड़ निक कहत देखे जेकरा के मार लगे नहीं जोर से दली एक उराट से कदा गेले लगा देली कहाँ लगा देती त न तो तो मन जो लगे न देती लगे न देती देखे छी देखे छी तो एकटा बूढ़ भेल छी कान कते खड़ छौ तोहर देखै आँखि छी। कते तेज छौ यहाँ हरियो में तोरा सुझाइ छौ सौ जा आँखि तऽ कहिया ने कहिया खराब भए गेलै तऽ चश्मा लगेलियै आब सुबह लगलै लगबै छै चश्मा लगबै छै तभी ना कोई एहन चटाई। के साग छोकबा रसुन दए के तोर तर सब्जी कनी चाट ल नहीं देबो दाइ बढ़िया छौक यऽ। जो बोल के दाइ देबो रे देखै रे। तेल के ये बढ़िया से देला छौंके ले रसुन पत्ता लाभ नहीं से बढ़िया से छौंके नहीं आलू चटनी कर देबो बुढ़वा के तू दके दे ने हाँ, खाइ उ साग आ चटनी की से तऽ हर हर पानि खसै छै साग आ चटनी नीके लगै छै आब दे आब दे मार लेली गारि पड़ लेली से तक देबो खाइ को ए। जाओ पागल जोर उसको जोर कहलियै बुढ़वा के जोर हमरा सुनू ने कहै छी को जमा ने बजा के देलियो ना सुने नहीं छी कचका मा मरचाइ या चौक पर से ना तोरा एक में मुंह में लौरल छो ओकरा छौंकब आ चारि मरचाइ पाँच टा जका मरचाइ के फ्राई कए देबै तब करू करू जे मुंह से निकालै छी से बुझै छी ओहिना होइ छै श्यामो के झगड़ा या पाँच भेल लबड़ा नहि सुनै छियै दुनू गोरा में कहीं झगड़ा भेलै एक रति बाबू रहै छै तऽ एक रति कनि बजऽ पड़ै छै ने यहाँ घर वाली छै ने सुख दुख में साथ बांटे वाला छियै हमरा अखनी मन नहि भरू से बुझलियै ना चल जो ओहिना, से नहि रुसू। भागो ना जो हे तऽ केकरा कहबै दोसर के कहबै कोनो दोसर तेसर छै बात नहि बुझै। मनो खेत राख चल और एक कर छोड़ और एक बाप रे आँखि फुला लेलकै काने काने जो। रह ने कहै नहीं छी नहीं पूछे हमरा अपने लोच पूछे के चल हम बना देबो चल नहीं पूछो चल बना ओहिना बुढ़बा छै ओहिना बजैत रहै छै बुझै नहि छै कोनो जा नमस्कार हम राम खेलन एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके ताकि हमरो मनमे जे आशा छै बहुत आश राखने छियै दर्शक लोकनि सब हमरा पसन्द करैए हमर वीडियो देखैए आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकी आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर डोलाबी।